आँय यौ, अहाँ अथी छै घाट पर किया नहि गेलियै? नहि तऽ ई सब गलत बात। गाछ जे छै ने, महापर्व में अहाँ नहि अपन योगदान देबै तऽ। स्वागत है अहाँ सबके हमर सबके नया ब्लॉग में। आइ हम सब घाटक साफ सफाई कऽ रहल छियै। देख रहल छियै हमर गाँव के, देखियौ हमर गाँव के, बाप देखियौ, ओतऽ मंदिर छै, एतऽ पोखरि छै, एहि तरफ स्कूल छै, देख रहल छियै अहाँ सब, एहि तरफ ट्रांसफार्मर छै, ओतऽ सूर्य भगवान छै, एनी जय जय यामा छै। की करै छियै यौ राहुल जी? देखे रहल छियै, देखे रहल छियै, महापर्व के तैयारी चलि रहल छै। देखै छियै हैया दूर दूर से, सऊदी अरब से एलै हन, देखियौ एगो के, देखियौ मलेशिया से एलै हन, देखियौ हैया, एकरा देखियौ मलेशिया से एलै, देखियौ दिवाकर जी से भी रहल। ओ। लमसम भऽ गेल है, देखियौ। एगो मुम्बइयो से एलखिन हन ने कोई आदमी? हाँ, मुंबई से एलखिन हन भैया, देख लियौ, मुंबई से एलखिन हन। जो टिकट का कीमत है 2200 रुपया, वो टिकट हमने 4000 देखे। कोनो काम में जे छै ई सबसे आगे रहै। 5 गो नारियल ठीक छै। केला के घौन नहि। देखै छियै नारियल के फोन आबि रहल छै। महापर्व जे छै से की कहै छै, देखियौ कते कते लड़का जे छै से घाट के साफ सफाई भऽ गेल छै तब एलै हन। देखियौ आँय यौ, एना जे अहाँ सब करबै घाट के साफ सफाई कोइ भऽ बोलेबे नहि केलकै। जा हम न जाइब दोसर घाट, देखब हे छठी में। वाह, इमोशन दोसर झलकि घाट हम रहल नहि है। जायब। अहाँके इमोशन रुकि नहि रहल है, अहाँ से झलकि रहल अहाँके इमोशन। आ जे नहि आबि पेले छठि में ओकरा की कहब? जे नहि आबि पेलै ओकरा की करबै, मिस करते। हमर सबके चैनल छै ने, मिस्टर मिथिला ब्लॉगर्स नामके चैनल छै, ओहि पर एते वीडियो देखते ओ सब। घाट के साफ सफाई जे है से सब अपन अपन कोदारी लऽ गेलै भऽ चुकल छै। आइयो आब हम सब जा रहल छी। बहुत अच्छा लगत तऽ नहि कमेंट करब, आ नहि अच्छा लगत तऽ कमेंट करब, बुझि गेलियै? फेर मिलब अहाँ सबसे नया ब्लॉग में। जय छठी मैया, अहाँ सबके छठी मैया आशीर्वाद। की हेलो कहै छी? गाइस, आइ है खरना, तऽ अहाँ सबके खरना के तरफ से हम अहाँ सबके ढेर सारी शुभकामनाएं दै छियै। अब अहाँ सब बढ़िया से रहू आ आइ के दिन खीर प्रसाद खाउ।